देखी देखी, गिर गेली ना अहाँ, गिर गेली ना। किया अहाँ उठली? जमाई के आबिते हम छलहुँ, अहाँ किया उठि गेली? नहि होइ है अहाँ बुते उठल बटल केना उठि जाइ छी? उठ, उठ। पानि पीबै? उठू तऽ। किया उठि गेलियै अहाँ? आँय, किया उठि गेलियै? गजब उठै छी अहाँ, गिर पड़ै छी। नहि सम्हारबै रहै अहाँके देह। देखी तऽ, हाथ गोरमे जे कतौ चोट उट लागि जेतै तऽ फेर हम केना कऽ की करबै? केना कऽ की करबै? तऽ पता नहि कोन जन्म के बदला भगवान जी हमरा से लऽ रहल छथुन, से नहि जाय से कोन जन्म के बदला लऽ रहल छथुन। तो महिला भऽ कऽ जाइ छी घर से बाहर काज करै ला, ओहो एतेक एतेक दूर, 60 60 किलोमीटर दूर जाइ छी काज करै ला। ओहो ला ततेक कम पैसा दै है कि ओहिमे हम की की करू? आब घर चलाउ कि अहाँके दवाई बीरो देखू? की करू हम? हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबै। खाना तऽ नहीं खेने होबै। हम तऽ भगले छी, केना के खेते? अच्छा, अहाँ चिंता नहि करू, हम खाना लऽ कऽ अबै छी। रहू ओतै, अइली हम खाना लऽ कऽ। भूख लागल यऽ? आबै छी हम खाना लऽ कऽ, आबै छी। कोन दुख दऽ कोन दुख दऽ कोन बैठ के बस ना, बैठ बैठ। नहीं हिलब कनियो तऽ गिर पड़ब। कैला कने छी अहाँ? कैला कने छी? आय, नहि कानू, नहि कानू। अहाँ भात खाउ। कथी लए कने छी अहाँ? कथी लए कने छी? जब इंसान के शरीर गिर जाए तो ओकर दुनिया अन्हार लगे लगे, दुनिया अन्हार भऽ जाए। लेकिन अहाँ घबराउ नहि, नहि घबराउ अहाँ, कनिको नहि घबरायब। अरे, हमहूँ पत्नी नहि छियै जेकि पतिके शरीर गिरलाके बाद ओकरा छोड़ि कऽ हम चलि जेबै। कहियो नहि हम अहाँके छोड़ि कऽ जायब। जब तक हमरा शरीरमे प्राण रहतै, अहाँके हमेशा साथ देब, हमेशा साथ देब। नहि जायब छोड़ि कऽ। नहि नहि, कानू। किया कानै छी अहाँ? जे एना कनबै तऽ हम कमजोर पड़ि जेबै, तब अपन दुखके सामना नहि कर सकबै, कमजोर पड़ि जेबै हम। नहि नहि, कानू। भात खाउ। के छी अंगने? के छी? डॉक्टर साहब। की, केहन तबियत है? प्रणाम, प्रणाम, प्रणाम। केहन तबियत है आब इनका? समय पे दवाई दवाई दै छियै ने? डॉक्टर साहब, कतऽसँ दवाई देबै हम? कतऽसँ दवाई देबै? अकेला महिला हम, कमाई वाली, सब दवाइयो नहि पूर्ति कर पाबै छियै, दवाइयो नहि पूर्ति कर पाबै छियै। कतऽसँ हमरा लग ओते पैसा एतै? 5 दिन दवाइ चलै छै तऽ 5 दिन बन्द भऽ जाइ छै। नहि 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 नहि, अरे एहन जुलुम नहि करियौ। अगर दवाइ समय समय पर नहि देबै तऽ बीमारी आओर बढ़ि जेतै। अगर बीमारी बढ़ि जायत तऽ सम्हालना मुश्किल हो जायत, हमहूँ नहि बचा पायब आर अहाँ पछतायब, बुझलियै कि नहि? दवाइ समय समय पर दियौ, जेना जेना हम दवाइ बतेने छी तेना तेना दवाइ दियौ खाइ लए, नहि तऽ बीमारी आओर बढ़ि जायत, मुश्किलमे पड़ि जायब अहाँ, लेनीके देनी हो जायत। एक रत्ती दवाइ नहि बन्द हेबाक चाही, एक रत्ती नहि, बीमारी तेहन छै। ओ तऽ हम आयल छलहुँ, बगलेमे एगो पेशेंट यऽ, ओकरा हम आयल छलहुँ देखै लए, सोचलहुँ चलू हिनको कनि हाल समाचार पूछि लै छियै, देख लै छियै केहन तबियत है। डॉक्टर साहब, अपना तरफ से तऽ पूरा कोशिश करै छी हम कि हिनका हम कुछो नहि होय देबै, कुछो नहि होय देबै। नहि, कोशिश नहि, देखियौ जेना जेना कहलहुँ हन ओना ओना करियौ, समझ गेलहुँ ने? हम चलै छी, एगो पेशेंट आओर यऽ हमरा देखैके, लेट हो जायब। चलै छी, दवाइ समय समय पर देबै, भूलबै नहि, आ खाना पीना भी बढ़िआँ तरीकासँ देबै, जे भी जुड़े देबै समय समय पर खाना पीना भी। चलै छी। ठीक छै डॉक्टर साहब। डॉक्टर साहब सही कहलखुन, सही कहलखुन डॉक्टर साहब। अगर हिनका हम सही से दवाई नहीं दऽ पेबै तऽ हिनकर तबियत में कुछ सुधार नहीं होते और दिन पर दिन बिगड़े जेतै और बिगड़ जेतै। ताहि दुआरे हमरा कुछ न कुछ करऽ पड़तै, कुछ न कुछ करऽ पड़तै हमरा। हम देखै छी अपने गाँव घर में, देखै छी कतौ कोनो कोठी में घर दुआर के काम कर लेबै हम, घरे दुआर के काम कर लेबै। एक तो ओते दूर जाइ छी, हाथे कम पैसा, ऐसा नीक कि अपने गाँव में कतौ काज मिल जात तऽ नीक रहत। अरे नी पे ना पोते जो कर मौगी मिलल बनथी, अरे नी पे ना पोते जो कर मौगी मिलल बनथी, बजे खातिर घर में करैया रोजा टनटी, बजे खातिर करे घर में रोजा टनटी। हे बाबा, हे भोला बाबा, केहन ई मौगी हमरा भेट गेल से नहि जानि। ऐ जखने कोनो बात बजै छी कि हमरा डाँटि फटकारि लै है, बजे नहि दै है का। ऐ एकटा बंठी है, लेकिन हमरा से कनिको डरे नहि होइ है ओकरा। जखने कोनो बात बजै छी कि हमरा दबदबा दै है। ताहि दुआरे हम जे चाहै छी कि घरमे जे कोनो काम काज वाली जे चलि अयतै तऽ घरके सब काम काज ओकरे माथा पर सौंपि दैतियै, जेना खाना पीना बनेनाइ, बर्तन बासन मजनाइ, सबटा काज ओकरे हम सौंपि दैतियै का, आ एकरा छुटकारा पा लेती। की करू, तंग तबाह आ गेल एकरा से हम तंग। की मनसा की बजली तू? हैं जा, हम का कुछो बजली? हाँ ये तो पंछी हैं, किछु नहि काज करे वाला। जा, हम भोला बाबा से कहै छलियै, हे भोला बाबा, हमरा बहू सन के बहू जे पूरा गांव में नहीं है का। हाँ, किया तऽ यहाँ सबसे सुंदर छियै, खूबसूरत छियै। चल, हम अहाँ के बारे में किया गलत बाजब ये? हम अहाँ के बारे में किया बजबै? जैते हम देखै छली पूजा करै छली तऽ सुनै छली। बाबू क्रिया खा कहै छी कि हम नहि बजलियै हन अहाँके बारे में। ए हम तऽ कहै छलियै कि हमरा सन के बहू जे पूरा गांव में नहीं है का। यहाँ में मुन्हा मुँह कान फोड़ दिया बदमाश। बाबू क्रिया कहै छी हम अहाँके बारे में नहीं बजलियै हन। हाँ, हमर बात बुझू ना। बाबू की झूठे बात। अरे यहाँ छी सुनर आ हम छी का सुनरा, आ गांव लोग के लोक छै का छै छु छुनरा। अहाँ हमरा सन के लोग गांव में कोई नहीं है का, बुझली कि नहीं? हम अहाँके अधला किया कहब? हमरा हिम्मत है जे अहाँके कुछ कहबै? हमरा अहाँके कुछ नहीं कहि सकै छी अहाँ। तऽ चलू ना, ए गोर दबा दै छी। जा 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 जा, एगो बात अहाँके कहनाइए हम बिसरि गेलियै। बोलू ने तऽ। अहाँके नैरा से फोन आयल रहए, अहाँके बाबू के झबरा कुत्ता काटि लेलकै हन भरि छक। झबरा कुत्ता? हाँ, भरि छक जे ई कोना ठेपा काटि लेलकै, हबकि लेलकै हन। जब बाबूजी अहाँके हॉस्पिटल में भर्ती है, अहाँ जल्दी से जाइयो, बुझलियै? तऽ जेबै ने साथे? हम नहीं जेबै, ई राजपाट के केना छोड़ के जेबै? घर दुआर कोई आदमी घुस जायत, रुपया चोरा ले, डकैती करत घर में। तब तो हम 10 दिन से ऊपर रहो। जै दिन मन, हमरा तऽ मन है कि हम महीना दिन ओतै पर रहू, बुझली? तऽ कोनो दिक्कत नहीं ने है? कोनो दिक्कत नहीं, कोनो दिक्कत नहीं। हम अकेले से चाय बना लेबै, अकेले खाना बना लेबै, सबटा घर के काम काज हम अकेले कऽ लेबै। अहाँ जाउ नहीं फिक्र भऽ कऽ। झोरा आनि दै छी, झोरा आनि दै छी। हाली हाली हाली, जा जा, हे टेम्पू धऽ ले। ठीक छै, ठीक छै, धऽ ले। बाप रे बाप, केना केना के बंठी मौगी से हम पाछा छोड़ेलहुँ हँ। नाको दम कऽ देलक, तंग तबाह कऽ दैया का बुझियौ। एक तऽ कारी करलुठिया है, बंठी है, हमरा में मैचिंग नहीं करै है का। जखने एकरा संगे बाजार जाइ छी तऽ लाज लगैत रहै, लोक की पूछि देत, की कहि देत। ताहि दुआरे मनमे विचार छलै कते दिनसँ कि मौगीके नैहरा बेला कऽ आ अकेले जिंदगी बितैती, आ कोनो काम काज वाली जे आबि जैतै ओकरा परमानेंटे रखि लेती अपना काम पर। हाँ, आई के बारी के खटखटा देलकै के छी? नमस्ते। कहले हम कि किछु काज छलै हँ। ओ काज कऽ लए एलियै? हाँ हाँ। बुझियौ, हे भगवान, इएह बात हम मने विचारैत रहियै आ बेचारी देखियौ धराक दही घर पहुँच गेलै। तऽ कोन बात के देरी है का? चट से जाओ, टोटी खोलि कऽ सबके सब बर्तन के धो दियौ बढ़िया जकाँ। हाँ। मालिक से पहले बात तो कर लेथिन। बात की करबै? ऐं रे, अहाँ अपन लोक छी। ऐं, आ अपन लोक मतलब गाँवे के लोक, अहाँ कोनो जे अनजान लोक छी? अहाँ तऽ चूना लाल के पत्नी छियै। हम हुनकर पत्नी छियै? ओकर हिनका बाप केना दादा हमर जन छथुन ने, हमर खेत पथार हर फार सब ओहे जोतै छलखुन, तें दुआरे बहुत दिन से जोइ है चूना लाल के हम। जब जाने छथिन तऽ इहो जानते होथिन कि हमर के घर के हालात अभी केहन छै और केहन हुनकर हालत छै। तबियत हुनकर बहुत ज्यादा खराब रहै छै। हाँ हाँ, पता है। पति के, अहाँ के पति के जे है लखबा जन मारि देने है कि पैरालिसिस, बात एके छै, बुझलियै? हाँ, एक आदमी हमरा कहलक जे एना एना चूना लाल के भऽ गेलै हँ। तऽ कोनो दिक्कत नहि है, अहाँ जे है अपने घर समझियौ आ घरके जे काम काज से करू, आ ओहिके बाद जे है घरमे पोचा तोचा से मारि देबै नीक जकाँ। जे तकलीफ सब हेतै सबटा हम दूर कऽ देब। हम कोनो जे अनजान व्यक्ति नहि, अहाँके अपन लोक भेली। ठीक छै, जा जा, काममे लागि जा। ठीक छै मालिक, ठीक छै। जा जा जा, बगलेमे है टोटी, खोलि कऽ पूरा बर्तन के धो दियौ। अही कात ना? हाँ, जा। हाँ, जे बात मनमे विचारने रहियै उएह बात भऽ गेल। एकटा मौगीके बेला देलियै, रास्ता सेहो साफ भऽ गेल छै। आब जे है हाँ हाँ रे, ही ही रे, एकरा से बतियाओ सकै छै नीक जकाँ। मालिक। हाँ, की? किछु काज छलै हँ? काज छलै ने, कहलियै ई छै अहाँके गेलहुँ हँ? एतऽ केना आबि गेलियै उठि कऽ? नहि उठल करू एना, नहि उठल करू बिस्तरसँ। एना जे उठि कऽ चलऽ लगै छियै, गिर उर पड़बै कतौ, ठाम कुठाम चोट लागि जेतै तऽ कतऽसँ हम की करबै? बिछान पर मन नहि लागल छै यौ। तऽ अहाँ सहिए कहै छी, कहिया तक बिछान पर पड़ल रहबै? पढ़ते पढ़ते तऽ जान डूबि जायत होते, लेकिन की करबै? खैर, चिंता नहि करू, अहाँ जरूर ठीक भऽ जेबै, जल्दिए ठीक भऽ जेबै अहाँ। अब ऐसे अहाँके किछु दवाइ लेलहुँ हँ, देखियौ ने, अहाँके दवाइ लऽ कऽ अयलहुँ हँ। दवाइ सब लिखने छलहुँ हँ डॉक्टर साहब, से दवाइ सब लऽ कऽ अयलहुँ हँ। की मन लगतै काज पर? की मन लगतै? हमरा तऽ ओतऽ कनिको मन नहि लगै है, कनिको मन नहि लगै। खैर, चिंता नहि करू अहाँ, हम ठीकसँ काज करै छियै, ठीकसँ। हम मालिकके कहियो कहियो कोनो शिकायतके मौका नहि देबै। हम ठीकसँ काज करि लै छी। कुछ नहि भेलै हँ, की होतै? की बात बताउ अहाँके? कोनो बात नहि, कोनो बात नहि। अहाँ चिंता नहि करू, अहाँ हमर चिंता नहि करू, खाली बस अहाँ ठीक रहू, अहाँके किछु नहि होबाक कहाँ चाही। गेलहुँ मालिक? हाँ, हम आबि गेलहुँ। हलिया, ई अहाँके संदेश छै हमरा तरफसँ, हलिया। मालिक, ई की छै? की छै? और ई नहि हम लऽ सकै छी। अरे, ई देखियौ गहना जेवर, ई हमरा बहू के देह पर नहीं शोभा दै है। ई अहाँ जे पेरबै तऽ कनि अहाँ जे एकदम नीक लागब, सुंदर परी नहीं लागब, बुझलहुँ कि नहीं? नहीं मालिक, नहीं। आ ई रहलै अहाँ के साड़ी सेट, ई दौ, पकड़ू ई वाला। नहीं, हम नहीं लऽ सकै छी सब। देखियौ देखियौ, लहकदार साड़ी छै, देखियौ ब्लाउज सेट लगा कऽ छै। लिअ, आ लिअ, आ लिअ। नहीं मालिक। आ लिअ। कुछ नहीं कहै छथिन मालिक। राख। अहूँ शांत रहू। रे, यहाँ दुइयो घंटा के खातिर जे महल में से निकल के चलि अबै छी तऽ ओ महल जे है सुन्ना सुन्ना नहाइत लगैत रहै है का, जेना बुझाय कि बिलार झपटै है तेना। मालिक, ई की कहै छथुन? अरे, हम तऽ ओहि घर के नौकर भेलियै, और नौकर की है, 2 घंटा 4 घंटा लग जेतै, फिर तऽ अपने घर में रहते नहीं, और नौकर के कखनो अपने आप के अहाँ नौकर बुझै छी? रे, अहाँ के हम रानी के पद दऽ रहल छी, रानी के पद। मालिक, ई की कहै छथिन ई? हाँ, अहाँ मलकिनो बनू ओहि घर के मलकिनी। बात ई छै कि नहि कि हमर भुटिया पत्नी हमरा जे है एकदम नहीं पसंद है, बुझली कि नहीं? हमरा में मैचिंगो नहीं खा रहलै है। हमरा तऽ चाही अहाँ सन सन लोक, जकरा पा कऽ बुझियौ हमर जिंदगी धन धन भऽ जेतै। मालिक, खबरदार! ई कह के हिनका हिम्मत केना भेलै? ई बात कह के हिनका हिम्मत केना भेलै? हिनका पता होय के चाही कि हम सुहागिन छियै, हम अपने पति के नाम के मंगलसूत्र छी पहने अपना गला में, और ई केना ई बात कह देलखिन? सोचलखिन केना हमरा बारे में ई बात? अरे, केकर सुहागिन? ऐं? अरे, कई मर्द के यहाँ बात कर रहल छी? हम अपन पति के। ई लंगड़ा अपाहिज के बात कर रहल छी, जे दू कदम अपना पाँव पर चलि नहीं सकैया? अहाँ के जिंदगी केना जे है सम्हारि सकत? ऐं? अहाँ के देख रेख केना कऽ सकत? अहाँ कमा कऽ दै छियै तऽ एकर दवाई अबै छै। ऐं? एकर अहाँ के जिंदगी के देखत, के देखत? ताहि दुआरे एकरा फेरी में नहीं रहू। ई साफे खत्म भऽ चुकल छै। ई मरल लाश के फेरी में नहीं रहू, मालिक, नहीं तऽ खबरदार। जिंदगी अहाँ के झंड भऽ जाए। हमर पति के बारे में एना नहीं कहथिन, एना बाजे के हिनका कोई अधिकार नहीं छै। के देने छै हिनका ई अधिकार कि हमर पति के बारे में एहन ओहन बजथिन? के देलकै हिनका? जेने भी है, बस हमर पति है, और वो हमरा लगी देवता के समान छै। और वैसे भी हिनका आगे में ना, हिनका आगे में दुनिया का हर चीज फेल छै, शौक सिंगार, धन दौलत, हर चीज। हे, भरि पेट रोटी आ भात नहि भेटे वाला है हिनका पर। जो राजा बने के खुआब देखे छी तऽ हमरा से स्नेह जोड़ू। रुपैया लेबै तऽ अपने के रुपैया देब। हाँ देखियौ, आ लिया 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 ना। ले मालिक। अरे एहि पैसा से जे चाहबै से भऽ सकैया, बुझलियै कि नहि? लेकिन ई पति के लऽ कऽ जे यहाँ रहब तऽ कोनो सुख प्राप्त नहि हैत, कोनो सुख नहि। हाँ, ताहि दुआरे ई अहाँके एकटा जे अथी दऽ रहल छी। हिनकर पैसा हिनकरे मुबारक, ई अपन पैसा के साथ है तो से निकल जाथिन। और वैसे भी हिनकर सोना से ज्यादा कीमत हमर सुहाग के छै, हमर सुहाग के। ताहि दुआरे हिनकर सोना चांदी धन दौलत पैसा रुपया हमर सुहाग के आगे में कुछ भी नहीं छै, कुछो नहीं। ओ, ताहि दुआरे चुपचाप ही निकल जाथिन। सोना से बड़का सुहाग। हाँ, हमर सुहाग। एकटा बात कान खोल के सुन लिया रे, कहियो विपत आयत ना तऽ हमरे दरवाजा पर जाकर जे खटखटेबै चौखट के, बाबूजी हमरा किछु मदद करू, हमरा किछु मदद करू। लेकिन हम ओहि समय में अहाँके मदद आबै वाला नहि छी। अखनी हमरा ठोकरा रहल छी ना, एं? अते अमीर आदमी अहाँके दरवाजा चढ़ि कऽ एलहुँ, आ से हमरा यहाँ फिरा रहल छी। तऽ लऽ कऽ जाउ, रहू मालिक। अपना पति के लऽ कऽ। मालिक, हम चलै छी, इएह- लेकिन हमरा लग में जरूर यहाँ आयब। ई तऽ इएह सोच के एलखिन ना कि ई गरीब छै, जाइ छी एकरा पास पैसा के लोभ देबै, धन दौलत के लोभ देबै तऽ ई हमरा पास चलि आयत। मालिक, हिनका नहि पता छै, अरे गरीब के पास धन दौलत रुपया पैसा कुछ नहि होइ छै, लेकिन ओकर सबसे बड़का गहना ओकर इज्जत होइ छै, जे कि हम कहियो नहि गवा सकै छी, कहियो नहि। नारी। अहाँ किया करै छी? अहाँ किया कनै छी? अहाँ नहि कानू, अहाँ बिल्कुल नहि घबराउ। अहाँ मालिक के बात पे ध्यान नहीं दो। कभी नहीं आके मरते दम तक अहाँ के साथ छोड़ के हम कहीं न जाए, आखिरी सांस तक हम अहाँ के साथ निभाए। जिन्ना के होते अरे नमक के रोटी खा के होता है, लेकिन अहाँ के साथ रहो। अहाँ किनको चिंता नहीं करू, किनको नहीं घबराओ, अहाँ नहीं कानू। अते हम मेहनत करे छी केकरा ला? बस अपन पति ला, कि केनाहितो कऽ हमर पति ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। नहीं कानू अहाँ। देख लेली माता बहन अपने सब, हम कते मुसीबत में छलो हन, और मालिक हमर गरीबी के फायदा उठावे आयल छलखुन, लेकिन हुनकर बहकावा में हम नहीं एलिए, नहीं एलिए। ताहि दुआरे अपना सबके कहै छी कि अहाँके कतबो मजबूरी आयत, कतबो मुसीबत आबे, केकरो बहकावा में, केकरो लोभ लालच में कहियो नहीं आयब, कहियो नहीं। मुसीबत के सामना करब, हर मुसीबत के सामना करब, और केकरो लोभ लालच में नहीं आयब, कियाकि अगर एक बेर इज्जत चलि जायत ना तऽ दोबारा इज्जत नहीं मिलत, नहीं मिलत दोबारा। ताहि दुआरे कहै छी इज्जत गवाबे के कोशिश कहियो नहीं करब, कहियो नहीं। हाथ जोड़ के कहि रहल छी।